सब्सक्राइब करू मिथिला वॉइस प्रोडक्शन के और संगे दबाबू बेल आइकन के और नया नया कॉमेडी देखू सबसँ पहिने। जोरदार ताली के संग स्वागत करू कवि श्री कुमार अविश्वास प्रस्ताव पारित जी के उर्फ कालिदास जी के। कियो दीवाना कहैया कियो कहैया छै पागल। सार तू तऽ सच में पागल छै, एहिमे कोनो शक छै? के गरियोल के रे, के गरियोल के? भीड़ के और लऽ कऽ सार सब गरियाता है, हिम्मत है तो मुंह पर गरियाओ फिर हम दिखाएगा। अरे हम गरियोलियो रे, हम गरियोलियो, की कऽ लेबही बाज? हम गरियोलियो, की कऽ लेबही रे? हम की कऽ सकै छी? हम तऽ भाई एतबे कहब जे गरियेबाके अइ तऽ मुने मुने गरियाओ, ओना डिस्टर्ब होइ छै। हाँ, तो कियो दीवाना कहता है कियो कहैया छै पागल। गारि से हमरा एकटा बात याद आबि गेल। अगर आइ ई गारि नहि पढ़ने रहितथि तऽ हमर ई पहिल सम्मेलन रहैत जाहिमे हम गारि नहि सुनितहुँ। जोरदार गाली, ओ सॉरी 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 ताली। आओ तहन अहाँ सबके कविता के तरफ लऽ चली। हमरो नाम कालिदास आ मिथिला के महान कवि सेहो कालिदास। मुदा कतेक आदमी तऽ कहै छै जे कालिदास उज्जैन के छलखिन। ना, गलत कहै छै लोक। कालिदास मिथिले के छलाह, उच्चैठ में एकर प्रमाण कियो नहि मिटा सकैत अछि। वाह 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 वाह। कालिदास मिथिले के छलाह, उच्चैठ में एकर प्रमाण कियो नहि मिटा सकैत अछि। एहि पछिला कवि सम्मेलन में पड़ल हमर पीठ पर मायरक निशान कियो नहि मिटा सकैत अछि। कालिदास याद आयल, कवि जी अहाँ एते कारी किया छियै यौ? हो, एहिमे हमर माँ बाबूजी के गलती छै। हमर माय बाबू तऽ कोयला खदान छै, साक्षात कोयला खदान। तू दिन में देख लेबहक तऽ डरा जेबह, एते कारी छै हमर माय बाबूजी। से कोना यौ? अरे हमर माय बाबूजी दुनू आदमी कोयला खदान में काज करै छलखिन। हमर जन्म सेहो कोयले खदान में भेलै। कोयले पर सुतलियै, कोयले पर खेलियै, कोयले पर की की केलियै, आब की कहियौ। राव पाय। क्या दिन तऽ मैं गुलाब जामुन खुआबैत खुआबैत दू चारि गो कोयलो खुआ दै छलै यार। गे माय के। तऽ कार्यक्रम के आगू बढ़ायल जाय। तऽ कियो दीवाना कहता है कियो कहता है छकारी। पागल ने? ओ सॉरी, हाँ हाँ पागल पागल। कियो कहता है छे पागल। चलू कार्यक्रम के अब समाप्त कयल जाय। वाह, पहिल बेर पेमेंट भेटत हमरा। पेमेंट के नाम सुनि कऽ जेना बुझाय सागर देह में। है तऽ अहाँ काज करबै पेमेंट लै वाला तहन ने केओ पेमेंट देत। पहिल बेर अहाँ अपन एकटा कविता कहलियै ताहि दुआरे पेमेंट भेट रहल है। चलू तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटे के।